गेदाइ गेदाइ सब सुतल छथिन आ एकरा सबके जगेबै तऽ डिस्टर्ब हो जेतै काहे कि रातिके जगरना है एकरा। बड़ जोरसँ भूखो लागल, आब अगर नहि खबै तऽ हमरा नींद नहि होतै। जाइ छी, एना करै छी, देखै छी कुछो खायवला होतै तऽ खा लेबै। गेदाइ गेदाइ, अति बेर से नहीं खैले रहली है तऽ पेट में चूहा बुझाइत रहल कुछ दिन। आब तक खा लेली तऽ मन के शांति मिल गेल। कोनो देखे से पहले धाय धाय खा लै छी। गेदाय गेदाय, भरि गाँव के लोक गेलै कनिया देखे ला चुना ललवा के है आ हम नहि गेलियै। हमरा तऽ कामे काज से फुर्सत नहि मिले तऽ कथी जाइते। आब हमरा फुर्सत मिललक हन तब जाइ छी कनिया देखे ला। तऽ चुना लाल की बोलते हैं कि कनियो देखे ला नहि आयल हमरा सबमे तऽ जाय है बेचारा। गेदाय गेदाय, ई तऽ चुना लाल के मौसा है। यौ मौसा जी, मौसा जी। के छी, के छी? गोर लागै छी। नीके रहू, नीके। की ठीक छी ने? हो, ठीके छै। हाँ, सुतल छलियै? ये भरि राति के जगरना छलै तऽ केना नहि सुतबै? हाँ, केना नहि सुतबै। सुनली कि ई अगुआ छथिन ने? अगुआ के तऽ बड्ड हेडेक रहै छै कि नहि रहै छै? हाँ, ई तऽ बात सच्चे में कहै छथिन। कतौ चलू? कनी जाइ छै कनिया देखे ला। जाउ ने, देख लेबै, अगने में छै। ठीक है, सुति रहथिन तऽ हम जाइ छै कनिया देखे ला। की ठीक छै, ठीक छै। बाप रे बाप, जाइ छी आब कनी फ्रेश भऽ जाइ छी, चौक पर जाके चाह आ पान खा के तब अथी हेतै, मोन पर यहीं से अथी लागै। गे माय, गे माय, ओ बाबू, जखन से खैली ओखन से पेट दर्द करी। अगर हम टाइम से न जेबै बाथरूम तऽ हमरा नुके बसतम हो जायत। अब गेदाइ गेदाइ, की करू नहीं करू, हमरा कुछो नहीं समझ में आ रहा। अगर एकरा सबके उठेबै ताले हमरा नुके बस्तर में हो जायत। एना करै छी, साइड में जाके बैठ रहै छी। गेदाइ गेदाइ, आब तक बुझाइ हमर पेट हल्का भेल, न तऽ जेना के बुझाइत रहलक हँ कि हमर पेट फाड़ले छै। चुना लाल बौआ छियै यौ। गेदाइ गेदाइ, कोनो आ रहल छथिन, हमरा घरवाला के नाम लै छी। ओकरा आबै से पहिले हम भाग जाइ छी। सबके सब सुतल है। ये ले छतरपुर वाली, ये ले छतरपुर वाली, ये की बात दियादनी? की बात, कनिया देखे ला आइली हन तऽ अहाँ सबके सब सुतल छियै। कथी कहै छियै, बियाह शादी के घरमे तऽ बुझबे करै छियै, भरि राति जागले छलियै, एकर फेर उठलियै तऽ खाना पीना बना बना थाकि गेलियै। हाँ, ये ला छतरपुर वाली, हम जाने छियै शादी बियाह के घर में सब थक जाए, कम से कम फ्री हाँ, तऽ हो ये गेली बियाह ना। देनी। आब शादी बियाह कऽ ननदो के बियाह होइए गेलै, देवरो के बियाह होइए गेलै, आब निश्चैन भऽ गेलियै। हम जे अकेले रहै छलियै अङ्गनामे तऽ हमरो नहि नीक लगैत रहै छलै। आब अपने बाहर भीतर के काज करबै आ कनिया घरमे हाँ, काम ये काज हमरा ना करबै। कनी कनिया देखा दो, हमरा पास अच्छा, ओते टाइम ठीक है, नहीं है, ठीक। काम धंधा बहुते है। ठीक है दियादनी, बोले ठीक है, जाओ। यौ चुनालाल बौआ, देखी देखी केना सुतल है दुनू प्राणी के दैया के दैया। ये कनिया, कनिया, कनका उठू ने है। दीदी। अहाँ गाँव घर के दियादनी होथिन भुटिया से एलखिन हँ देखे ला। अच्छा अच्छा चल। हाँ हाँ, सुतल रहू। बियाह के काली तऽ दुनू प्राणी घरे में घुसल छै। आइ खाओ भौजी। पियो के नहि मन करे। भौजी, बेदी के धुआं हमरा लागि गेल। हाँ तऽ चलू ना, नहा दै छी पनकट्टी के पानी से। आ चलू कनिया, चलू तऽ। हे गोड़ कहाँ लऽ जाइ छियै कनिया के? बेलना चकला पुरवाली एलै। हाँ। ओ भुटिया भौजी। हाँ। तब तऽ हमहूँ चलै छी, चलू। जइयौ ने, कत गोड़ लगौनी सब देबेला देबै ने निकालि के। ए, जितना गोड़ लगौनी जेबै पूरा ला। धऽ देबै एकदम, लऽ लेतै अपन। हाँ, पूरा धऽ देबै। जइयौ ने, जइयौ ने, जइयौ ने, खोजै छै, जइयौ ने। बाप रे बाप, बेकारे गेल छलै चौक पर नाश्ता करै लए, कुत्ता रे के 5 गो दौड़ल छलै, लत्ते पत्ते धरलू। बाप रे बाप, एकदम चांद के परी जैसन कन्या लगे। देखे तो ये फुलल फुलल गाल। चुना लाले, जान बचा ले रे। जा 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 जा। ए रो बा। मौसा। हाँ बौआ। की भेला तोरा होते चौकीदार में घुस गेल? बच गेलै से भागे से तऽ मारि ले छलियो। की भेला? चौक पर गेल छलहुँ नाश्ता करै लए। हाँ। 5 गो कुत्ता पीछा लागि गेल हमरा। 5 गो कुत्ता तोरा पाछा लागि गेल? हाँ, की बतैयो बौआ। आइ गे बुझहक त कथी ला गेलखिन नाश्ता करला चौक पर घर में कमी खाय पिए के सामान भूख के? लागि गेलै आ तो देखल कोनो चीज के व्यवस्था नहि है तें चलि गेलै चौक पर हम। जब बुझाइ छै अहाँके ओ कुत्ता जे है ओ पागल है कुत्ता हैं तऽ ओ ओहि देखे तोरा के कहलका जाइ ला चौक पर आइ हो बियाह में कते खाजा के कार्टून एलै लड्डू के अरे कार्टून एलै बहुते पड़ल है भार तर से जितना आयल है अभी ककरो देबो नहि केलियै जब खाजा लड्डू तोरा नहीं निक लागै छौ तऽ कहितह घर में चूड़ा छलै भौजी चूड़ा भुजि दियौ नाश्ता में आ चाय बन बना दियौ अच्छा ठीक है हम बना हाँ, बढ़िया जेत कनी करक से खाय में चाट का पानी आ एगो चाह अच्छा बस। कोनो बात नहीं ये नंदिनी, झाल जकाँ झाल भौजी के लऽ कऽ घर में जाओ बढ़िया से लऽ जाइयो भौजी बौआ दवा हम दे भी जाइ छी अपन घर की ये बैसू ना ये बैसू ना चाय बने है चाय बैसू ना पी के चाय जाओ। बने है, पी हमरा के घर जाओ। पर बहुते काम ये हम जाइ अरे छी कोनो घर। बात नहीं अरे बियाह हवाई शादी के कथी घर। अहाँके हम लुटने जाइ छी जे घर पर जा मौसा हमरा सबके हाँ, भौजी बैसू ने की हेतै नहीं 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 हम जाइ छी भौजी लागते मौसा ए, हमरा बढ़िया हाँ, ओ तऽ मगर सब छै जाने जाके भौजी लग जाइ छी हम। तोरा पुतहु लगता हाँ, मगर आब तू की एहन करबै? बात बाजबा बुझा के बेचारी चलि गेलै चाहो ने अरे बोली के चलि गेलै हन रहिती तऽ केहन हँसी मजाक के और चोर छिनार वाला बात बोल देलक चलि गेलै बेचारी की कहियौ बौआ हमहूँ जवानीमे छलियै ने तऽ खूब हमरो मोन जाइ छलै आ बुढ़ारीमे नहि गेलै से बात नहि गेदाय गेदाय ई तऽ गुहान गुहान महकै छै आ ए चुल्ही पर आके के हक देलकै या चुनल बौआ या हाय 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 कथी करै छी चुल्ही पर जाके के हक देलकै ये एक ढाकी हाय चूल्हे पर हाइक देलकै हां ये पूरा की बाजै छौ बौआ छोड़ देने केने के कथा देखियौ ना कथा ये ना ई देखियौ त ई देखियौ त पूरा चुल्ही पर के हक देलकै बाप रे बाप हाय अरे कढ़ी उझलायल है तऽ यहाँ तऽ और त उजलाल त खा लियौ ने हाँ चेक करै छियै ऐं। मौसा हाँ बौआ कनि तू सुनि के देखक तऽ सुनि के देखक हमरा तऽ बता सर्दी हो बाप रे बाप क्या ई तऽ लैट्रिन केने छै कोइ चूल्हा पर बाप रे अरे बाप। तोर बहिन हक देने सही में सही में बाप रे बाप देखो बुझा आ लियौ बा बुझा हमरा तऽ नहि महक ओते लगलै किया तऽ हमरा सर्दी भेल है ताहि दुआरे हमरा नहि महक तऽ यो है ना तऽ या कहक देलियै तऽ पर बौआ या हम सब तऽ सुतल छलियै हँ हाय हम तऽ एखन भुटिया भौजी से हंसी मजाक करे ला निकलबे के लिए घर से आय हम कखन हम मौसा हो हाँ तू तू हई देला कहीं सपना छी की हम तऽ बुझे दरवाजा पर सुतल छी यै। तऽ हम तऽ एबो नहि कयल एगो बात मौसा बौआ छलखिन हँ नुनी हम सब देख देख हाँ हाँ मौसा छलै जाके मौसा जी कहाँ गेल छलखिन कह हम तऽ दरवाजा पर सुतल छली हम तऽ एबो नहि केलियै प्रथम बेर अखन एलियै हाय तऽ की हई देलकै या हां तऽ की हई देलकै हम किया ने बौआ तू डरामा नहीं केल करा मौसा हम नहीं हगलियो मौसा हगले होते देखा के देखा अरे, ई ये हमरे न्यूनी नाम लगा रहल छै कहे कहब तऽ बाबा बैजना हम नहि हगलियै बाबा बजनाथ के छियै हम नहि हगलियै हन बुझ हमर बाबू ने मरि जाए से हम मरल अभी हगने हेबै बुझ तऽ हमरा अंगना जा में मौसा कोई नहीं हगबे अबै नहि केल छै भौजी हाँ। एम्हर आ। अहाँ हगलियै दूर जाओ बजा खसम धो के कहि दियौ, आँय? खोलि के हम कहि दियौ। घरे जब सुतलियै यहाँ सब एलै घर में सब कुछ कऽ के विध व्यवहार कऽ के तऽ हम अभी बउआ ले भुटिया दीदी तऽ हमरा जगल के तऽ हम उठलियै ये बुझा। ये भुटिया दीदी ना तऽ या के हगि देलका रौ वही हाँ? चोर उ तऽ ऐसे देखली भागले के तऽ जोर से ये चाय के नाम लेली तऽ सही बात ये हाँ? हाँ, एकदम सही बात कहलिए ये ना करू तो हम्म। अहाँ जाउ तो भुटिया भौजी के बजने आउ पहिले जाउ अहाँ हाँ, जल्दी ओकरा हम पकड़ घर लिअ जाइ छी अहाँ सबसे पूछो कोन हम हम एम्हर हम हम टेस्ट करै छी एकरा लाइव में हम चेक करेबै चेक हाँ, करेबै तऽ बढ़िआँ केकरा रहतै, गाय में बढ़िआँ। अनारस धऽ लेलकै केकरा गुनाठी धऽ लेलकै लेलक बात होलै केकरा बेमारी धऽ लेलकै जे एतऽ के हेग देलकै हाँ, बुझक तऽ के यहाँ छलै जे चूल्हा पर आबि के मौसा हेग देलकै हो आइ इएह खाना आश्चर्य- पीना बनै है हाँ, आ तब खाना पीना बनै वाला चीज पर हेग देलक हन इएह आश्चर्य वाला गप छै हाय एते कुटुम आयल हेतौ आब के हगने हेतौ नहि हगने के देखलक हन तऽ इहे हगले होतै आँय, आँय? जा, होय केहन तऽ बात घुस करै छी, गेल हाँ? भागली, ओए आँय? गोटा दिन धनिया के घर हम नहि जाइ छी कैला देखो तऽ, कैला बता चल जाय इहे हगले में केलकै हाय, आँय? इएह काज करै छियै इएह काज करै छियै हाय नहि पचै है तऽ कथी लए खा के आबै छी अपना घर से आ हो गई छी हमरा चूल्हा पर आबि के बजल खसौ ना नहि कुछो बोलै छी तकर मतलब की? हाय हाय हमरा पचा खसो ना कहब हाय किया है ये के चलि गेलियै दियादनी चूल्हा पर अहाँ तऽ बाहर भीतर जाइ छियै तब केना जा कऽ अगना हाँ तऽ बाहर भीतर जाइ छी की हम केकरो चूल्हा चौकी पर हगै लए आबै छी हमरा घर में बाथरूम नहि है देखो तऽ आँय? ई क्या हगल ई क्या हगल के महकइयो अहाँ के गुह है कि नहि महकइयो महकइयो अहाँ हाय बाजियौ आब बाप रे बाप केना सुंघल जाइ छै से नहि कहै नाक सके नहि छौ तऽ बाप रे बाप तेहन अकरे गु छै अकरे। हाँ, तें तऽ नहि बाजै मौसा जी बुद्धिमान। अहीं के पेट खराब होत, कुत्ता जे रगड़ाइले छै तऽ अहिया के हक देने होबै। जे हो गए छै ने से रुकै नहि छै, भागि जाइ छै। पछू। आने ले धर ले करेला धर ले। हमरा क्या धर? हम कथी के पोछब? हैं? है तऽ यहाँ अहाँ गेलियै तऽ यहाँ पोछबै हम नहि। हगली हन, हमरा कोनो पेट झड़ैया? कहियो तऽ सैं क्रिया कहियो तऽ। हाँ। हाँ हाँ। अहाँ ने मरि जाउ कि हम नहि हगले, मौसा जी ने बहिन मरि चले जाउ। तऽ हमरा दोसर के क्रिया क्या खाइ छै? पहिले यहाँ पर सैं क्रिया खाओ। देखू, हम अपन साय क्रिया खाइ छी कि हम नहि आके चूल्हा पर हगली हन। बुझियौ बुझियौ, अहूँ क्रिया खा लेलियै, मौसो क्रिया खा लेलकै। नहि हम हगलियै, नहि मौसा हगलकै, नहि अहाँ हगलियै, नहि हमर भौजी हगलकै, तऽ आखिर ई चूल्हा पर आबि के के हगि देलकै दोसर तेसर? हाँ है ना, अपन नंदिनी आ कनिया घर में सुतल, ओकरा सबसे तऽ पुछबे नहि केलिए हँ। तब बताइयो। पुछियौ तऽ अपने से। अच्छा। अपने से। ठीक है, हम पुछियौ। पूछै छियै, पूछै छियै हम खाली। बुझक तऽ ई कोन चालि छिचा भेलै? आँय, चूल्हा चौका पर लोक झाड़ा झपटा फिरतै? बताइयो तऽ। एते दर- एना हम नहि केकरो अंगना घर एते जाइत चर रहै छी। चाचर है कन। आब एकरे सबके अंगना घर कहियो आइबै? भौजी, भाग बदल खसुआ। ये के हम काज करै छियै? आँ, अहाँ चूल्ही पर होय का चुपे चापे घर में नुका गेलियै? आँ, लाज शरम नहि होइया? अहाँके बोन बाध नहि देखल छै? ये भौजी, अहाँ केहन बात करै छियै? हम तऽ छलियै अहीं संगे सुतल, तऽ हम कभी आबि कऽ हगि देबै? तब नींद से सजे सुतल, अहाँ कखनी उठ के हगि देलियै से हम के जानी गेली। हम तऽ नहि हगने छी, हम कसम से कहै कहै छी। छै ने, खाय में नहि हटबा, कमाय में नहि सकबा, से अहाँ सबके खाय में नहि हटै छै, हगे में नहि सकै छै अहाँ सब नहि। ए तब हम अहाँके मतलब हम नहि हगि देलियै। घिना। की भेलै, की भेलै ये भौजी? कहै है हम नहि। गाय गे, सैं क्रिया खोता सैं अहाँ क्रिया। किया कहै छै हम नहि छियै हगने भैया? की भेलै बौआ, की कहल कह? आइयो बौआ। मौसा सबके सब क्रिया खा रहल छै। आइयो भाई, एगो बात कहू? की? एते दिन से नंदिनी अबै है जाइ है, मगर कहियो एहन बात नहीं हम देखलियै। आँय, हमहूँ तऽ एते दिन से छियै घर में, कहाँ कोई आके होइक दै छलैया? आँय, हमरा तऽ बुझि पड़े यहाँ के घरवाली न तऽ आके होइक देलक। है। आ निबदी मारने है। है। हाँ भैया, भौजी। नवकी कनिया के हो गई है। धरबै नवकी कन्या सब पागै नहि छै, हो गई नहि छै सब हैं, बजा के ना ओकरा पहिले हैं। हौ हौ, हमर नया नवेली दुल्हिन छै हमर कनिया हैं, आ ऊ केना हगि देतै हो? जा। जा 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 जा। पुछियौ ना, जा ओकरा बोला। पूछे में लगतो की बौआ से? हाँ। तो ठीक है, मैं अभी जाता हूँ, अपना कन्या से हम पूछता हूँ खरियार। हाँ तो पूछ पहले। अगर नहीं कहेगा तो अंडा हम कटाएंगे। हाँ, तो तब तो अंडा कटाएंगे, चिरागी चौर खिलाएंगे, सबको खिलाएंगे चिराग। हाँ, जाओ ना, अंडा कटाओ चाहे बैजा कटाओ। आँय, अगर कोई ना कोई तो हगबे कर कर। तो एलै केना? कोई नहि हगल के तो तो बोले छै क जे ने संस्कार होते तेहने ने काम करते। एते दिन से हमरा घर कोई नहीं हो गया मुँह ते कुछ। आय आय, के आके हक देलकै? देखा, घर में जाकर सही आइए। रहल है। आइए आप आप क्लियर कहिएगा सबके सामने में। हाँ। आपको देखिए, डराइएगा नहीं, इधर आइए, बोले। हाँ। एने पहले देखा दिखा देते हैं, दिखा देते हैं। चल। है, आब जाजू, आब जाजू, सबके सामने में हम दिखाबै छी। बोलिए, ई चूल्हा पर आप हो गए है? नहीं, हम नहीं हगले छी। अच्छा, जे हमरा देखला घुनाठी धऽ लेतै, घर में टाकी फुट हाँ, जातै, गारि दियौ। ओकरा बजर खा जातै। गारि दियौ। सब खा बैस लेतै। बोलियौ ना। गारि नहि बोलबै। अरे गरिया गरियाबै गरियाबै दियौ। अरे हम नहि हगलियै, नहि यहाँ हगलियै, तऽ अपन जे हगने हेतै तकरा गारि लगतै। कोनो तो हगले होते नहीं। आँय, हाँ। चुल्ही पर आके हमरा कोई हाथ किया हो गेलै जे जे- बेटवा दाही के बेटी सब ओकरा बपवा के खा जाओ। देखिए, गाड़ी दै छथिन। गाड़ी नहीं दिया, हमरा चुल्ही पर आके हक देला का बेटवा दाही के बेटी सब घर में अंदर दे दो, भकंदर हो जाए। हाँ। पुता हग देना। छेरबाइस के बीमारी धऽ लेतै ओकरा, लकवा धऽ लेतै गारि में, गुनाठी पकड़ ले- तोरा की होय? ओकन गारि दै छै, गारि दै दे ना। एने आउ ना। की भेलौ? ये आय। हम ही हग देले छी। तू हगि देलही? हाँ। अहि रौ बा। आ चुल्ही पर हगने हो त ओकरा घर में भोकंदर हो जतै, बाबा सिर धो लेतै। गै सिल्ली भैंस। देखऽ तऽ केना। के हमर बेटा हगलियो तो रे से हमर नाम लागै रे सिल्ली भैंस। हे, गारि नहि दै जइयौ। गारि नहि देबै। गारि केना देबै? मामला खत्म कऽ दियौ। कथी हाँ, खत्म भऽ भऽ गेलै रे? आइ मामला रे? अंगना में के हग देतै, गारि नहि पड़बै, खाना पीना बने लक्ष्मी होइ छै चूल्हा, चुल्ही पर आके हगतै। ओम जय लक्ष्मी माता। एह, हम पूछि देबै ना, हटू। अरे अहाँ केना पूछि अरे देबै? तोरी के देखा देखा। लाउ लाउ। तू हगली रे बौआ? नूरा लाउ। तू हगली से पोछल छी से? केना कहियै? हैं? केना कहिए मौसा के जे हमर बहू हेक देलकै आय आ नहि कहबै सेहो नहि बनैया। अरे की भेल? हेलो बाजू ना। के हगल के चुल्ही पर? तू हक देला भैया हाउ। अरे बोलू ने, हे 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 कत कनी छी? भौजी। हाँ। ये मारा, ये मारा, हमर कनिया नहि सुने। हाँ। बात यहाँ छै भौजी। हाँ। मौसा। हाँ। हमर कनिया हेक देलकै। अरे दुनिया, बाप रे बाप, केना रहल गेलौ रे बिछौना पर रे। दैया मोह के कइले दैया के छलौ। घर हगनी कनिया के मैया के मैया। बाप रे बाप, पूरा बेड के खराब कऽ देने बाप रे। केहन भऽ गेली आय, नहि पोचे तऽ कहले एक थरिया खा लै छी आय, आ चुल्ही पर हगि देले। हम सब पर सुतल पर छलै, हमरा सबके नहि कहै अहाँ छलै। अपनो घर चूल्हे पर हग छलिए? गे आ मैया। गुबदी जे मारने है कत। आइए। आ, गुबदी जे मारने है देखक ना। अपन छुआ केलियै। हाय, पहिले एने बैस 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 बैस। हाय, बाजू ना यहाँ। ये वही त बिदागरी के टाइम में चाव चाव बिस्कुट दाल सब खिया देली आ ऊपर से घर अयली तो भूख लागल रहली तो दाल भात भुजिया कार के खा लेली। हमर पेट खराब हो गेली तो घर में शौचालय अहाँ सब नहीं बनैले छी तो हम जाके चूल्हे पर हग देली। आहि रौ बा, बुझ हाक गे हाग घर हागनी कनिया गे गे, लोग सब सुनतै त की कहतै गे माँ गे में आय। ते में हमर दोष है कि अहाँ सब के कहू ना? से बात तऽ सहिए कनिया कहै छी आँय, एते रुपैआ पैसा खर्चा होइ छै आ मगर एगो शौचालय नहि घर में बने है। हम पहले ही कहने रहिए कि पहले एगो शौचालय बना लेते तब बियाह शादी करते आँय। तऽ भैया के पहले बियाह करब। हाँ, अब कथी करब कनिया मनिया? ठीक है, जाइए जाइए आप लोग। चलो। आप लोग को क्या कहेंगे, साला के सारे सारी गलती था मेरे में है तब ना आज चूल्हा पर हक दिया मेरा कन्या मूसा। हाँ बउआ, अब जेना हेतै तेना कर्जो महाजन उठा के एगो घर में सबसे पहले शौचालय बनेबा। शादी विवाह से पहले तू बनेने। जब तक नहीं बनेबै तब तक आइ नहि घर आइ चूल्हा पर घिनेलकै, काल्हि घर में घिनेतै। सहिए। परसों बिछौनो पर घिना सकैया। हाँ, लैट्रिने एहन चीज छै कतौ भऽ सकै छै, कोइ नहि रोकि सकै छै ओकरा। ताहि दुआरे दर्शक बंधु अहूँ सबके कहै छी, अगर अहाँ सबके घरमे शौचालय नहि यऽ तऽ सबसे पहिले शौचालय बना लिअ ताकि घरके इज्जत घरेमे रहत। हँ, आ नहि बनेने रहबै आ नया कनिया मनिया आयत ओकरा कतौ देखल नहि रहतै, ओ जाके इएह काज करत जेनाकि हमरा घरमे केलकै हँ।